झाड़ा लग गेल बाप रे बाप। गेदा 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 हे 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 केहन छथिन हे किनको लाज शरम नहि होइ छै जले बैठल मौगी मेरे तहले चले अहाँके लाज नहि होइए गेदा गेदा केहन आदमी है से नहि जान जतऽ बैठल छलै ओतऽ आबि कऽ बैठ रहल किनको लाज लाज है कि नहि हिनका अहाँके लाज नहि होइए क्या आबि जाइ छी एतऽ बैसै लए है हमरा लाज नहि होइए क्या कतऽ कनिए बहुरिया बैठल देख के बैठे के चाही ने हिनका हैं देख के ने बैठे के चाहिए केहन भऽ गेलै जे दाइ गे दाइ कतऽ से आबि गेलै से नहि जान जतऽ बैठल छलै ओतऽ आबि कऽ बैठ रहल है लाज लाज नहि होइ छै कि देखल नहि भेलै गाके कतऽ अहाँके लाज नहि होइए साहब गेलहुँ बेसी बाजत नहि अहाँ नहि बाजू जादे कथी नहि हम बजियै पहिले से हम बैठल कतऽ कोन नहीं हमरा बैठल खेत में किया बैठलहुँ हम मर जाइ कथी हिनकर खेत छै तऽ इएह हकतै खाली आँय हम अपने में अपने में हगै छी अहूँ अपना में जाओ हो गेलै दाइ गे दाइ, हिनकर सब मुँहे लगे ने बेकार से के निर्लज छथिन ऊपर से देख अहाँके ने लाज ये लाज ये करे है खेते वाला लग हुज्जत करैया कथी हुज्जत करे है अखन तक उनके कहबै रही- नहि लोक सब मिलकर चार चोरी के मारि हिनका मारतै हमरा के मारे वाला जन्म लेलक हन बजौ ने के जन्म लेलक हमर खेत हमरे मारत थकुच बाद अपन घर लागे बजाउ ककरा बजबै छी से थकुच देख बाद लै देबै छी हम कोन को लाज लिहाज नहीं किनको है देखबो ने अहाँके ने लाज होइए कत मौगी मेहर बैठल केना के बैठल नहीं बैठल देख के बैठल हम छी। अपना खेत में कतौ बैसल अच्छा, बस। कोई हमर मालिक नहीं है कोई मालिक नहीं है से कोई मालिक नहीं है अहाँके तखन पिटती तू छोड़ देलू सब कह दै छै मुंह सम्हारि के बाजाओ तो छोड़बै नहीं हम एहन ओहन मौगी नहीं छियै अहो मुंह से कहै मार छी के हम। बाजू कथी मुंह जीभ पकड़ के खींच ले एक बार बाजल तो। गई म्या गई म्या ये मारि देना लिहाज पड़ै छी। बैठला के मतलब की है? की लिहाज अहो करबै? के इज्जत करै छी तऽ की कथी बजर अहाँ मारि बेसी देब मारि देब बाजल तऽ ओकरा मुंह फसका दे की बुझै छी एकरा छोड़ देतै छोड़ ओकरा देतै छोड़ि देतै झाँटब रे बियाह सनिया लऽ कऽ सतबरना ओ के झाँटब के या चनेर लऽ के झाँटब हम की बुझै छियै इएह जनेर ने घुसा घुसा के मारब हम फरिया लिअ तऽ के घुसा के मारै छै करे है के घुसा के मारै चाल छी छल बेशरम कहीं के अहाँके ने लाज यऽ कोनो निर्लज्जा बेलज्जा कोरी फुट वाला खबर रे अहाँके लकवा धऽ लिअ। कोरी फुट जेतौ तोरा हाँ, कोरी फुट जेतौ बजर खसो तोरा मरि जो वह जनेर खेत में मरि जो तू मरि जो भैया में जाइते जाइते मरि जो लखबे धऽ ले तू जाइते जाइते जो कोई न बचे तू लखबा नहीं धो लेलको तऽ फेन करती ला जो भाग जल्दी जल्दी चढ़ दुभी भमर भमर का जे खो हाँ साँझ के तोरा जे लोटा भिरा के दूध के दुहबौ कियाकि हमरा साँझ भिनसर तोरे दूध के चाय चाही हे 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 देख देख उधर कहाँ चलल जाइ है गे गे फूलमतिया उधर तू कहाँ जा रहल हन आय इधरे चल देखै छी नहि दुभी कते है का आ दुभी के भमर के खो हम्म? आ पौरका खिना जे जोड़ा खस्सी के जन्म दी है बुझले आ बतू सब लग नहीं जाइ है बतू सब खराबी करै है का घड़ी घड़ी बतू लग गेला से जे है बच्चा नहीं ठहरै है पेट में ताहि दुआरे घड़ी घड़ी बतू लग नहीं जो एके बेर जायल कर जल्दी जल्दी चढ़ ना जा अरे बाप पेटे ममोर दै है का ये फुलमतिया एते पर चढ़ हम दिशा फिर नहीं अबै छियौ का हमरा पेट में ममोर दै है का बाप रे बाप रे बाप रे इधर जाओ इधर जाओ हम इधर जाइ छी बसबिटी तरफ इधर फिर लेब अरे बाप रे बुझियौ चूड़ा जे फाँकि लेलियै सुखले आ नीमकमे कच्चा मिरचाइ डालि कऽ जे खेलियै उएह बुझाइए गरमसँ पेट हमरा जे हल बल भऽ रहल हन रे बाप रे किधर जाओ रे बाप रे। दा हे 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 दा हे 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 के मार के हे हे ई कोन चाल ई कोन चाल ई कोन चाल आय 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 क्या छी अहाँ ये क्या छी हमरा दिसो ने फिरे छी का हाय हिनका केहन चाल सीधा छै जत मौगी मेहर बैठल ओतय के बैठ छथिन ये हम बैठली कि यहाँ बैठली है छथिन कि बस पिटी में मौगी मेहर आबै छै बुझियौ झरो हमर सुटि गेल झरो सुटि गेल का लाज नहि होइ छै ते ओतऽ कनिया मनिया बैठल छै तब हैं? बैठल छथिन ये बस बारे में आके घुसियाल रहै छी का बस बारे में कतऽ जिए छै आय पड़ते पड़त में जी मरते से बीच में जी हम सब मौगी मेहर छी त संग किया ने कहै छै शौचालय बना दिए ला आय कह दै छी बेसी बाजत नहि बाल करू तऽ नहि, यहाँ पानि लऽ कऽ नहा देबै हम, यहाँ पानि लऽ कऽ नहा देबै। बसबार में यहाँ का जे बसबार के अदबार में रह यहाँ का। ई मर्द पुरुष के है कि जनाना के? आँय? जनाना के है कि मर्दाना के है? के बस पिटनी में जनाना सब आवे कि मर्दवा सब आवे है? मर्दवा सब जाए रोड बाट पर। है के छिया के के करबो? हिनका कौन मतलब है? कौन मतलब है हिनका? आँय? कौन मतलब हमरा है? दिशा में फिरे देबा की बुझै छै या? की बुझै छै? की बुझे करे के आगे ना के बैठ रहत खाना गुघर पुघर के निर्लज्ज। बैठल में के लगल है? आँय, बुढ़ारी के लगल है ये? बुढ़ारी में सब नहीं गेल है, सब नहीं गेल है, से सब नहीं गेल है बुढ़ारी में। सनाई के यहाँ गेल छी जे हमरा तऽ कनिया मुँह मनिया लगाबत भऽ मुँह न लगाबत से तऽ कनिया मनिया के गाड़ी में जाके बैठ रहतै। कनिया मनिया के गाड़ी में हैं? मुँह न लगाब करे है के मन तऽ करे बुढ़ा के थकुच दू, से थकुच दू मन करे बुढ़ा के। मुँह लगाबे हमरा से उनटे अथी करे है। नहि मुँह लगाबे हैं? कथी हम मुँह लगबै छै? आँय? कथी बुझै छियै का? भरि दिन हम यहाँ खेत में अथी बकरी पीछे चलाबै। पीछे पीछे कथी है? पीछे पीछे घर में जेथिन आर जेथिन किया? तऽ हमहूँ कहाँ झा फिरलियै? हमहूँ फिरबै ना। हे भगवान, तऽ हमरे लंग आँय? चलू ना। बेसी बाजत नहि, नहि तऽ हम चप्पल से चपलियाबऽ लगबै, हम से चप्पल से चपलियाबऽ लगबै। फेर फेर अहाँ जबान नहि खाली करू। कथी बुझलियै जबान कि नहि नहि? करू? नहि तऽ कथी? से के बजा कऽ दोसर आ यहाँ के मौगी जे कथी? बेसी करा दे। हमरा बेइज्जती? क्या करब? हमरा बेइज्जती? क्या करब? दोसर मौगी रहत ने तखन 40 पर 5 घानी कर देने, 40 पर 5 घानी कर देते अखनी। भाई भाई थरिया खाया बस बार में आका हो गई है। आय? त हिनका घर में जाके हगिए? आय? अरे तऽ कहियौ ना से के शौचालय बना दे, से नहि बनेब करैया। त एखन हम अतै छी छियै बोला अतै अइतियै। बेसी बजने अहाँके जा चला से कि हम कहि दै छियनि, हमरा से बुरा कोई नहीं होतै अगर हमरा से मुँह लगलकै तऽ। हे, हमरो से बुरा कोई नहि होतै, बुझलियै कि नहि? देखा, हम हाथ हमरा से मुँह लगतै तकरा दादा पुरखा के उकड़ देबै हम। हैं? दादा पुरखा के उकड़ के सारा पर झड़ा फिर देबै हम। रे, यहाँ के सारा बाप झड़ा के फिर पहिले देबै। उकड़ के हम झड़ा फिर देबै। हिनका बाप के दादा के सारा उकड़ के झड़ा फिर पूर्वा देबै। भका हम छोड़ देबै कनिया मनिया। निर्लज्जिया, निर्लज्जिया कहीं के। निर्लज्जा, निर्लज्जा, बुढ़ा बुढ़ौरा। तोरा अब से कथी के कहि रहल है फुट मौगिया? जाओ। तोरा बाप के फुटका, बाप के फुटका। हे हे, चुप। तो की बात है गई? किया बुढ़वा पर चुनकी खिसिया में छी? चल जाओ, तोरा से के है जा धोलाओ। तोहर बाप के धरल है जे, तोहर माय के धरल है जे, तोहर बाप के जा धरल है जा जे। जा। बुढ़वा बुढ़ौरा तू गए। हमरा से के गाय पढ़बे। रे गे, बउआ शांत रे, रह। रे ई के कर मौगी है, समझा दी नहीं तो ढेले चमेटा खींच लेबै हम। देख, हौ देख, काका, आँय? हौ ककरो बहू नहीं है, ई तऽ हमरे बहू है ना। तोरे बउआ? हाँ। रे सरबा, तऽ तू किए नहीं समझाबै छी बहू के? आँय, ई बसबार में या का जे उघाड़ का झड़ा फिरे हमरा सामने रे लाश ना नहीं ना होय हौ। झाइपे कर आइ गे। बैठिए कहा ना झाइपे कर। अरे तऽ कतऽ जेतै? आँय, तू नहि बुझै छह हमरा घर में शौचालय नहीं बनल है तऽ सब तोरे करन, तोरे तोरे करन, तोरे करन होय के तोरे करन। ए, सब तो लड़के बेसर फिर छी हम माँ, ओता तनिको गेली तऽ सारा जने विचार नहीं होय तोरा रे। ओता गेली। अपन इज्जत अपने ढोके के कोशिश कर, बुझला अरे। कि ना बुझला? अखनी हम देख लेलियै, काल्हि ऊ देख लेतै, परसू ऊ देख लेतै, तऽ अपन इज्जत अपने ने ढकबै, हैं? कहलिए दुपहरिया में सब सुतल होते, जाइ छी बाहर भीतर जनेर खेती में गेलिए तऽ ओता भुटवा मर्दवा बंग पोता एक लड़ा कलर लगा हैया साइड के बैठली बस पीटी में, तऽ बुढ़वा बुढ़ौरा आबि के हमरा से लड़ रहल या। ओ हार एकांत में नहीं तोरा जा भेलौ, एकांत में कतौ जा। कौन से जाला कोई बड़ी इज्जत के खयाल, बड़ी इज्जत के खयाल। कतऽ हैया आँय? ए, ये कतऽ हमरा हैया जे का? मारै है। सब तोरे कारण होय हो। ओहि गाछी में, ओहि गाछी में, हर जगह आदमी आदमी नजर आ रहलै हन, कतौ अबंश नहीं है बैठे के। जे तू शौचालय नहीं बनल छी तें ने हमरा भटक रहल छी हम आ ना, सब नहि मर्दवा हँसा। सब देखे हमरा। नाव नहीं हंसा। आज शौचालय बनल रहत घर में त ना हम भटकतियै, भटकतियै। सब दिन कहै छै रे मर्दवा एक टाइम हमरा कमे देखाय ले, लेकिन घर में शौचालय बना ले त नहीं सुनैया। बेरी बेरी सब दिन आब सब अहाँ लत्ते से मेटर मारैत पर रहू। एलियै हन, आब मेटर पर एली है। कही मटर पा। बुझलियै कि नहीं? रे, घर में जे खाइ छी से कोई नहीं देखै है, लेकिन ई जे तू घर के बैठे छी सब आदमी देख रहल हन। आ से सब दुआरे दिन हम- एकर जल्दी व्यवस्था करू। केकरा केकरा से लड़ू हम? शौचालय केकरा बनबा। केकरा से? सब तेर मर्दवा पुरुष सब रहे गाछी आ बिरछी जतऽ ततऽ। हट। माफी मांगे छी, माफी मांगे माफी छी तोरा मांगे से। यहाँ के जे घर में शौचालय नहीं हम बनेने छी, आइ जे घर में शौचालय बनेने रहितहुँ तऽ घर के इज्जत घरे में रहिते, एना उघार नहि होइते। चल चल, देखै छै कर्जो व्यायाम कऽ कऽ आ एगो तोरा घर में शौचालय बना दे। बनबा के चाही, नहीं तो हम पेट पर डराम गिरा देब हम। ठीक है, चल, आब समझ गेली, आब सबटा समझ गेली। आ हम तऽ समझे गेलहुँ दर्शक बंधु, लेकिन अहाँ सब समझ जाओ। अरे घर में शौचालय नहीं रहत आ गाछी बिरछी पर परिवार बौआयत तऽ एनाहिते इज्जत के सब देखत। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, इज्जत के अगर ढेकै लए चाहै छी, झाँपै लए चाहै छी, तऽ घरमे शौचालय सबसँ पहिले बना लिअ। यौ भले एक रोटी कम खाउ पेटमे, लेकिन घरमे शौचालय बनल रहत तऽ घरके इज्जत घरेमे रहत, एना नहि उघार हैत। आइ देखलियै हमरा बहूके सब सब दिससँ एक रत्ती दिशा फिरै लए अयलै, सब सब दिससँ देख लेलकै। ताहि दुआरे जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। घरमे शौचालय बनेबे करब जरूर।